तो हठात आज आकाश रे कला बादल छाई आसिला कारण आज लघुचाप आरंभ होइतिला आ मु थिली काम रे घर टू बहुत दूर रे। हाँ आज्ञा किछि काम पई आसीथिली बट रिटर्न करिबा टाइम रे वर्षा एते जोरे आसी जाइतिला कि मते भाबिया पई पड़ीगला कि केमिति मु घर को जीवी काहे कि ना बिजुली आ घड़घड़ी बहुत जोरे मारुथिला हेले मते नेचर को भी बहुत भलो लागे एंड सेही पई एही नेचर मोमेंट को मु मो कैमरा रे रिकॉर्ड करि नेथिली। मौसम जरा सा रूठा हुआ है। एंड तापरे वर्षा आसी सारथिला आ वर्षा रे फिजिले केमिते लागी आपण मते कमेंट सेक्शन रे जणांतु। बहुत जोर वर्षा ए सारिया परे मु बाहरिली मो घर को आ रिटर्न करूथवा टाइम रे मु देखली हमर गां स्कूल टी छुटी ए सारछि आ पिला मान को देखि मोरते किछि एमिति मने पड़ी गला। मु स्कूल ले पढुछि मु प्रथम श्रेणी रे पढुछि मु